माँ दुर्गा माता रानी जी के दर्शन करबै ला हम अहाँ सबके एलहुँ हेँ जगतपुर। देखियौ ने माता जी के भव्य दरबार सजल छनि। हमरा साथ में चिक्कू हमर जिगर के टुकड़ा छोटू भाईजी और कुंदन बाबू हंसी देखियौ ने शर्माइयो रहल छथि। चलिए देखियौ माता जी के दरबार कते भव्य भव्य सजल छनि, की कहू। इएह जन्नत है अपन मिथिला पाबनि धरती, इएह सब जन्नत कहलाइए, बुझलियै ने। स्वर्गो से सुंदर अपन मिथिला पाबनि धरती। देखियौ ने कते चकाचक माता के दरबार, आ की कहू बड़ा सुकून मिलैया। ई हम अहाँ दुनिया में कतौ नहि पाबि सकै छी, बुझलियै। देखियौ सुंदरता, देखियौ अपना सबके चारू तरफ मेला ठेला कचरी झिल्ली मुरही, की कहू लटगेना की की, इएह तऽ सुंदरता छै अपन मिथिला पाबनि धरती के। गजब अपन मिथिला पाबनि धरती, बुझलियै। परदेसी भाई सब अनमोल रतन अइ अपन सबके मिथिला पाबनि धरती, बुझलियै ने। खास कऽ अहाँ सब ला ई वीडियो बनि रहल अछि, अहाँ सबके सौभाग्य नहि प्राप्त होइया ठीकसँ देखै सुनैके, बुझलियै। देखियौ ने माता रानी के भव्य दरबार कते नीक यौ, कतौ मिलत ई जन्नत यौ। एहि मिथिला पाबनि से सुंदर धरती कतौ नहि छै दुनिया में, बुझलियै। की कहू हम अहाँ खुशनसीब छी जे मिथिला पाबनि धरती पर जन्म लेने छी। मिट्टी पर शोर बड भऽ रहल अइ, की करबै, मजा आबि रहल छै लेकिन, बुझलियै, मजा आबि रहल छै, बड शोर भऽ रहल अछि, बुझलियै। छै छनि माता के, ओह की कहू गजब छनि, बुझलियै। मनसँ आशीर्वाद मंगबै तऽ माता रानी जी पूरा करबे करथिन, बुझलियै ने। एकदमसँ झोली भरि कऽ जेबनि माता रानीके आशीर्वाद एहन होइ छनि। चलू ठीक छै, एक बेर सब कोइ बाजू माता रानी, दुर्गा माता रानी जी की जय हो। ठीक छै, प्रणाम। माँ दुर्गा माता रानी जी के दर्शन करबै ला हम अहाँ सबके एलहुँ हेँ जगतपुर। देखियौ ने माता जी के भव्य दरबार सजल छनि। हमरा साथ में चिक्कू हमर जिगर के टुकड़ा छोटू भाईजी और कुंदन बाबू हंसी देखियौ ने शर्माइयो रहल छथि। चलिए देखियौ माता जी के दरबार कते भव्य भव्य सजल छनि, की कहू। इएह जन्नत है अपन मिथिला पाबनि धरती, इएह सब जन्नत कहलाइए।